नया साल में प्यार का आवाज आया है, लभर का हो लभर का ग्रीटिंग कार्ड आया है, लभर का ग्रीटिंग कार्ड आया है। नया साल में प्यार का आवाज आया है, लभर का ग्रीटिंग कार्ड आया है, लभर का ग्रीटिंग कार्ड आया है। आइ जाइ छियै हम अपना लभर से मिले ला, आ लभर से मिलबै आ प्रपोज करबै ई फूल दऽ कऽ। गे सखी। हाँ गे सखी। गे हम छियै 2022। तऽ हमहूँ छियै 2023। हाँ, आ आइ हमर बॉय फ्रेंड हमरा से मुलाकात करे ला आ रहले हन, मुलाकात। गे तोरा से के मिलतौ, अब तऽ तू एक्सपायर कऽ गेलही, तोहर डेट आब खत्म भऽ गेलौ, अब तऽ हमर बारी एलै हन। की कहला गे, की कहले? तोहर डेट आब एक्सपायर कऽ गेलौ, तू 12 महीना राज केलही ने। गे धोछिया, ई बात बजबो नहीं करिहे, नहीं तऽ नोच के खोसि देबौ का। देख धोछिया, तू नहीं बोल, नहीं तऽ बढ़िया तरीका से कोच देबो हम। कहल के किदुन से है पे ऐं हमर बुआई फ्रेंड अखन तक जे है 11 महीना हमरा संगे खेपल हन, 11 महीना, आ 12 महीना के लास्ट जा रहले हन। जा, जा, जा। रे रे बोहा पोता, उधर तू कतऽ जाइ छै? आँय, अतऽ न बैठल छै 2022 रे। आँय गे गे तू 2022 छै, अब तू एक्सपायर भऽ गेला। हाँ। बुझला? हाँ, जेना गोटी सब एक्सपायर भऽ जाइ छै तऽ ओकरा फेंक दै छै नाला कचरा में। हाँ। तेनाहिते तोरा आब फेंक देल जेतौ, बुझलिही? 12 महीना जे राज के ले, हाँ। ताहिमे मन नहि भरलौ। ए रे बह पोता, आँय या तू 11 महीना हमरा माजा मारि कऽ आ 12 महीना में चाहे छी कि जे हम डिफॉल्ट दऽ दिअ, डिफॉल्ट। आँय तऽ तोरा की एहन बुझाइ बात छौ? नहि होतौ कऽ। आँय? हाँ। तू की चाहै छी 2023 में हम ही राज करू? गे 23 हमरा लिए इंतजार कर रहले ओतऽ, से नहि देखै छी? कहाँ? आँय? ए रे हमरा में जे है से ओकरा में नहीं है का। हाँ से बात कान खोल के सुन ले। गे तूहो कान खोल के सुन ले, अब तोरा हम नहीं चाहे छियौ, बुझले हे? अब हम चाहबै 2023 के। हमरा नहीं चाहबी अब तू? नहीं, तोरा से अब हम प्यारो नहीं करबो। अरे 11 महीना 12 महीना हमरा से तू मिलली ही जुलली ही, आय हाँ ही केला, आई आई हमरा तू छोड़ के जाई 23 के पास तू जेबही, ई 2023 के पास। गे तोरा नहीं पता छौ, अंगनो घर में जंगल लग जाए है तो ओकरा बाहर के की करे है तो उठा के फेंक देल जाए है, तेनाहिते तू भ गेले जंगल झोल मोकर, बुझला कि नहीं? बुझ गेलियौ, बुझ गेलियौ बा पता। तू जो जो लकड़िया के बात के तू याद रखी है, कथी? बुझली कि नहीं? 2023 जे ठोकर मारतौ तो फिर 22 तोरा याद पड़तौ। गे ठोकर ऊ की मारते, ठोकर तो तोरा हम मार रहल छौ। चल उठ उठ आ लुहार लुहार। की बात है? आ, भाग। अरे बाप रे बाप, एतऽ से दफा भऽ जो, अब हमरा इलाका में नहीं नजर में आई है तू। अब जा रहल छी हम 2023 से प्यार करे ले। जो बा पता, जो तोरा नीक नहीं होता, नीक नहीं होता तोरा, करुणिया बीमारी धऽ लेतौ जे 11 महीना 12 महीना प्यार कऽ के हमरा छोड़ि देला। केहन बात कहलक हमरा स्पायर गोली छा तू, तोरा हम नहीं पूछबौ आब, ऐ, तोरा हम नहीं पूछबौ। जो बाप होता जो, बुझ गेलियौ तोरा। खा के मुर्गा पी के बियर मनायब हैप्पी न्यू ईयर, खा के मुर्गा पी के बियर मनायब happy new year, happy new year. Same to you. I love you. I love you too. नया साल मुबारक हो। आपको भी नया साल मुबारक हो। कहलहुँ हाँ। अपना दुनू गोरा के तऽ अभी नया नया मेल भेलै, बुझलियै? हाँ हाँ। भेंट मुलाकात नया नया भेलै तऽ कनि चिन्है परिचय करैमे टाइम लगबे करतै। हम तऽ कहै छी अखनते से बढ़िआँसँ अहाँके हम चिन्ह लेलहुँ, अहाँ हमरा चिन्हलियै कि नहि? ए, अखन हमरा कहाँ चिन्हलियन? अखन तऽ हम नया एबे केलियै हन 2023, तऽ अहाँके 12 महीना लगत हमरा चिन्हमे। तैयो जतेक शुरुआतमे प्यार करैमे मजा आबै है ओते लास्टमे नहि, बुझलियै कि नहि? सच में? हाँ। तऽ करू ना, अभी तऽ हम 23 छियै ना, अभी हमरे जमाना है, अभी हमरे युग है। सही बात कहलहुँ, सही बात कहलहुँ। एक बेर गला मिल लिया हमरा से, मिल लिया। 2023, 2023। मैं हूँ 2024, मैं हूँ 2024, राज करूंगी 23 के बाद, मैं हूँ 2024। अरे बहुत पता, अभी हमर युग है, हमर जमाना है, हमर चलती है। तऽ 24 के की टाइ टाइ बाय बाय करै छी? ओकरा तऽ अभी 1 साल समय है कनाबे में। गे 1 साल के बाद मेरे ही पास आएगा दौड़े दौड़े। सही बात कहै छी अहाँ, सही बात कहै छी। गे तोरा नहीं पता हो, जेना 2022 जे भगलै ना, ओकरा गाँड़ पर धक्का मारि के भगा देलियै। हाँ। तऽ नहीं ते तोरो समय हेतौ तऽ ओनाहिते धक्का मारि के तोरो बेला देबौ। आ 2024 से के आशा रहत हमरा। दू हजार अरे चौबीस बहुत से। पता बोली, इधर देख, इधर 23 छी, अभी हमर जुग, हमरा से अभी प्यार मोहब्बत कर, हमरा से इश्क कर। ओकरा में अभी कहते, ओकरा तऽ अभी टाइम है ने। से तऽ सही बात कहै छै, ओकरा 12 महीना अखन टाइम छै। 12 हाँ, महीना हाँ, तब भले मैं अभी कली कचनार हूँ, लेकिन 1 साल के बाद मैं ही आने वाली हूँ। हाय, तोहर अभी बहुत टाइम हो, तू जा यहाँ से, अभी हमर समय है ए, 2023 के। अहाँ चलि जाउ, अखन अहाँके समय नहि आयल, जहिया समय आयत तहिया आयब अहाँ, हम एतऽ रहबै खड़ा। जब मेरा समय आएगा तो मैं क्यों आऊंगी? मेरे पीछे दुनिया आएगा तो मैं तुम्हारे पीछे क्यों आऊंगी? बुझक ई की कहैया हमरा? आँय, जो भी कह रही हूँ एकदम सही कह रही हूँ। जब मेरा टाइम आएगा तो मेरे पीछे दुनिया आएगा, तो मैं तेरे पीछे क्यों आऊंगी? ये क्यों आऊंगी तेरे पीछे? अकर बकवास की सुनै छी? चलू अपना सब अब राज करब 12 महीना। चाहे है कि नहीं, एकरा पीछे पूरा दुनिया एते। अभी हमर जमाना है तो हमरा पीछे दुनिया एते कि एकरा पीछे दुनिया एते? 12 महीने के बाद मेरे पास ही आएगा। या चुप गे 24 धोछिया, चुप गिरथाई ने बनै छै, अभी टाइम हो। बहिन। हाँ। ये कोन बोहा पोता के पिछाड़ी तू पड़ल छै का? गे 22 तू छी। हमरा 12 महीना माजा मारि के छोड़ि देलकौ का, बुझली? आ पछुआइत में तेहन लाइत मारलक हन कि अखन तक हमरा जे चूटर दुखाइ है। देखी देखी। आ एकरे फेरी में तू पड़ै छै गे। आइ तोरा टाइम पुर तब तऽ तोरा धक्का मारि के जे और गुका जेतौ मुँहे भर। ये तू जे राज केलही, छोला भटोरा जे खाइ छली बाजार में जा जाके 12 महीना जे खेला ए, से बिसरि गेला गे। 2022 बहन हाँ। मेरे को भी कह रहा है कि 1 साल बाद तुम आना, जैसे कि मेरा टाइम आएगा तो मैं इसके पीछे आऊंगी। ये ओकर दू गप हजार नहि चौबीस सुन। बहिन। हाँ, हमरा देखै छी अखने अथी करै है, अहाँ पर टुकुर टुकुर तकै है, हमरा बुझाय 12 महीना हमरा साथे खेल के हमरा धोखेबाज छोड़ि के दिए। फेरी में नहीं पड़ब, बुझली कि हाँ। नहीं? मैं नहीं पड़ने आँय? वाली, तुम ये दोनों का ओकर पाला गप पड़ा नहीं है। सुनू, चलू हमरा साथे चलू। तुम दोनों का पाला पड़ा है इससे, इस कमीने से, तो तुम दोनों चाहे इसको छोड़ो या कूट के चटनी बना दो, मुझे क्या, तो मेरा हमरा टाइम तो- पड़ल है, ई तऽ बेचारी एबे केले न अखनी। हाँ। तू तऽ अब एक्सपायर कऽ गेला, अब हमर बारी है एखन। गे, जाइ छी तहन हम तऽ नीके बात छेरहारा कहै छियौ खेले ला तऽ। चलू ना। हम सब जाइ छी मजा मारे ला। तू अब चल। बहन, हाँ। 2023। हाँ। 1 साल तेरे साथ भी मजा मारेगा और उसके बाद छोड़कर मेरे पास ही आएगा। गे सखी। ठीक है तऽ कहै हौ का 2024 तोरा गे। गे आँय? 2022। 2023 छल छल करै छै तू। छल छल करै छै। अकर जमाना है तऽ छल छल नहीं करतै। 2023 के जब जब जमाना चलि जो ना एलै। रे। छरहारा खेले के अखन जमाना छै। चलू ये। 2022 बहिन, किया कानै छियै? ये कानून नहीं तऽ की करू, ये कानून नहीं तऽ की करू? देखलियै ने पोता हमरा कहलक जे एक्सपायर गोली भऽ गेला तू, एक्सपायर गोली भऽ गेला, तोरा वैल्यू नहीं हो, तो कानून नहीं। लेकिन ई 12 महीना हमरा मजा मारि कऽ आ रास्ता में हमरा छोड़ कऽ चलि गेल। की की नहीं सपना देखने रहियो, आ से कोनो सपना नहीं पूरा भेल, खाली भरोसा दऽ दऽ कऽ बहुत पता रखलक। लेकिन भरोसा दो 2022 बहिन, हाँ ये दू एगो हजार बात चौबीस बुरा नहीं लागे तो कहू। कोन बात, कोन बात कहू ना। बात कुछ गलत नहीं कहलकै, बात तो ठीके कहलकै। 2022 के टाइम गेलै, एक्सपायर कर गेलै। आब ओ है आब अयलै 2023 के टाइम। अहाँ वएह बात हमरा कहै छी हमर तऽ- बात सुनू पहिले। आब अयलै 2023 के टाइम, अब ओकरा साथे घूमते फिरते हंसी मजाक जे भी छेहरा खेलाय के होते खेलते। ओ धोथिया 2023 के नीक नहि होतै बेला जिया के। आ तब 2023 जे हमर आशिक के दफान लेलक हन आँय। एहिमे ओकर कोनो गलती नहीं है, एहिमे एहन चिकन गलती जे हमरा संगे हलल फूलल रहै छली दुनू गोरा, हाँ हाँ रे ही रे नीक बेजा करै छली का। अब जखने एंट्री मारलकै 2023 कि 2022 के छोड़ि कऽ चलि गेलै। 2022 के तो छोड़ के जाहे के छलै। अगर 2022 के छोड़ के नहीं जीते तो 2023 के पास केना जैते? और फिर अगर 2023 के छोड़ के नहीं जे अयतै तो 2024 के पास केना पहुँचतै? ताहि दुआरे हमर टाइम तो अभी नहीं आयल है, अखन है 2023 के टाइम। ओ अपन चिहर रखला है, जहिया हमर टाइम अयतै तब तक हमहूँ रहबै जवान भऽ कऽ फूटि गेल, तब हमहूँ अपना टाइम में 2024 में मन से छिहर्रा खेलेबै। अब अहाँ कानू या पीटू या कुछो करू, चलि जाउ घर चुपचाप, हमर एतबे सलाह है। बाय बाय 2022 बहिन। हम नहीं रहबै दुनिया में, हम नहीं रहब, जैसी का जहर खा कऽ मरि जायब, नहीं तो फसरी लगा लेब, नहीं जियब हम। आ नहीं तो जे है टंगराही पोखरि वाला जे अथी खदरा है ताहिमे डुबकी लगा कऽ मरि जायब हम, लेकिन हम दुनिया में नहीं रहब, जाइ छी हम।